गै माय, गै माय, देखी तऽ कते लोक छै। अड़ोसिया पड़ोसिया मे मेला जायके लागी सब रेडी भऽ गेल छै। आ हमहूँ भोरे भनसा हेलो। केलियै आ हम अपन घरवला के खाय पियै लए देलियै आ कहलकै की यै सेताले यहाँ पेन ओढ़ि के रेडी रहू, हम आबै छी तऽ यहाँके मेला नेने जायब। आ की कहू, गेलै हमर घरवला से गेले छै, कतऽ गेल छै नहि गेल छै थाहे पता नहि छै। अहाँ आरके देखलियै कोइ हमर घरवलाके? कतौ नहि देखलियै। ताकै ताकै तऽ अपसियाँ छियै, कोनो ठेकाना तऽ पता नहि छै, कतऽ रहै छै नहि रहै छै। बकलेल छै हमर घरवला, की कहम, कहल नहि जाइए कतऽ छै नहि छै। कतऽ तलऽ नजरि हियाबै छै, कतौ नहि देखै छियै। कृष्णा जी। दीदी सब यहाँ देखलियै हमर घरवलाके? नहि देखलियै। हेलो। बाप रे बाप। पछवा बहैया मछुर कटैया, रतिया का नींद नहीं अबैया, किया अनिद्रा है? कनिया मन परैया। पछवा बहैया बहैया मछुर कटैया, पछवा बहैया बहैया मछुर कटैया, रतिया का नींद नहीं अबैया, कनिया मन परैया। ए राव बाप रे बाप, ये चलि एलियै। ओहि कोनो अंतर गेलियै, मेला समिति के हमरा अध्यक्ष बना देलखिन। अच्छा। अरे ताहि दुआरे ओते लेट लागि गेल। ओहि एरिया में हमर कम पूछ। अच्छा, बाप रे, तब तऽ हम बड़ खुश छियै। भोला बाबा के मेला में कहै छी हम गेलियै बैठकी में, बुझलियै की? हाँ। हमरा तऽ अध्यक्षे बना देलकै। आ बुझै नहि छियै बाप के हुड़ियो ने कुछो। आ 10 गोरे मे बैठ कऽ तऽ बुझऽ लगबै ने, कोइ थोड़ी ने जानै छै कि अहाँ नहि बुझै छियै। हाँ से तऽ छै। तब अहाँके भूसकोलो छी तऽ बढ़िआँ से सीना तानने रहलू। हाँ, आ सुनू ने, हम बड़ी खान से पेन ओढ़ि के तैयार छियै, चलू ने मेला। कतऽ मेला जेबै। मर अहाँके बात नहि बुझल यऽ? बात ये अध्यक्ष बनबै छलै, हम कहलियै हमरा पुत नहि समरतो, अध्यक्ष पद लेने एरे गैरे बात नहि छै। आ हमर आय अथी छै ने ये रिजर्वेशन टिकट कटायल छै ने ट्रेन के। जेबे करबै तऽ। होइ तऽ जेबै ने। ये हम कहै छलियै नहि जाउ आ हमरा मेला देखा देबै, यहाँ हमरा संगे घरेमे रहू ने, नहि जाउ ने कमाबै लागी। हैया रे देखी रे, किछु नहि बुझै छी अहाँ ये। बुझै छियै। हे कथी लए हँसै छी रे? बाते ने बुझै छी, तोरे बारेमे बात करै छियै। कमे गानबै तब ने खेबही पीबही। छोड़ा सब देखै छियै। सुनू ने। हाँ कहू ने। देखियौ मेला तेला सब चीज बीत गेलै, आब दुर्गा पूजा आरू कमेबै नहि तऽ खेबै की? अपना गाममे पचही मे जे महादेव बाबा के मेला लगतै। हाँ तऽ दुर्गा ताहिमे जेबै, ताहिमे हम जेबै पंजाब से। सब गोरे मेला जेतै आ हम अहाँके ऐसा बाट ताकैत रहबै, हमरा कते आत्मा दू टुकड़ी हेतै से कने कहू तऽ। हाँ कहलका छह पूजी तऽ, हाँ छह पूजी तऽ चमकी आ छै ने पूजी तऽ खूंची। पैसा रहतै तब ने मेला या ठेला, आ पैसे नहि रहतै तऽ मेला देख कऽ पेट भरतै? आ सुनू ने। की? अहूँ कमेबै, हमहूँ कमेबै आ ओहीमे गुजर करबै आ दुनू प्राणी खुश रहबै, लेकिन यहाँ हमर से दूर नहि हूँ। ककर मन नहि होइ छै हम दुनू प्राणी संगमे रही, मेला हुए ठेला हुए आनंद से दुनू प्राणी घूमी? एकरे कहै छै सुंदर परिवार। लेकिन होना छै, स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। तुम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार रोजे कभी घर द्वार छूटे। है राव नहि मानबै। किछो हुअ लगै छै, धर पटक उठा पटक। हे ओकरा आओर के ओहिनंगे करैत रहै छै। सुनू ने। हँ, कहू ने। अहाँके जे छै रिजर्वेशन टिकटो बुड़ि जेतै। कए दिना टाइम रहै छै भैया रिजर्वेशन के गो टिकट के? है नीके पूछै छी तऽ 3 दिन, ताहिमे 2-2.5 दिन बीत गेलै। हम हमरा विचारसँ जा दिया, बुझलियै? ई लोग सबके देख के ई अथी पेट नहि जे भरे वाला, पैसा टनटनी होना चाही। छौड़ा के फीस कॉन्वेंट के कते चलि आयल छै, टेंशन ये कपार पर। नहि मानबै, अहाँ जेबे करबै। अच्छा, जाय पड़तै ने ये। लेकिन एगो बात कहू, बुझै छै अहाँ जेबे करबै, नहि मानबै, लेकिन की कहू, हमरा रातिके नींद नहि हेतै। बिछना पर सुतबै तऽ यहीँके हमरा हथुरऽ पड़तै, बुझलियै ने? हमरा बर्दाश्त नहि हेतै, हम की कहू। ई तऽ सब कहै छै। अहूँ आरके नींद नहि होइया? अरे ने, अरे ने, हाँ सुनू ने। कहू ने। तऽ की कहै छै से कहू ने जल्दी ये। आब नहि मानबै तऽ की करबै, जेबे करबै तऽ। लेकिन एगो बात छै, करि दिअ हमरा तब जायब। कथी? यहाँ जते टाका छियै ने, पैर से लए कऽ सर तलक, ओते टाका खूब लमगर चौड़गर फोटो खिंचा के आ हमरा बेड के पिछाड़ी में राखि दियौ कि जखन हम सुति के उठबै, सुतैत बैठैत उठैत जखनी हमे रहबै, तखनी हमे यहाँके चेहरा देखैत रहबै। हम आरती उतारबै, पूजा करबै, ओकरा सब किछन करबै। अहाँके अहाँके कोनो तब नहि अथी रहतै ए टेंशन। फोटो? हाँ, फोटो खिंचा कऽ। ये गाय घाट वाली। हाँ, कहू ने। अपना आरके जे मोबाइल पे विजुअल होइते रहते, बातचीत होइते रहते, फोटो? नहि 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 नहि, मोबाइल में तऽ जखनी ऑन करबै तखनी नहि अहाँके देखबै यै, लेकिन फोटो के तऽ हम हाथ धरना देखबै, बिना ऑन के नहीं है। ए हाँ, साँचे कहै छै कि बेड के अगाड़ी में अगर कोनो नीक चीज राखि दियौ ताकि हरदम याद रहत। तऽ लड़की का, महिला का तऽ अपन घरे वाला ने फेवरेट होइ छै। हाँ, और एगो गप सुनू ने, हम कथी कहै छी। कते नीक आदमी छै। अपन देखू ने, ओ दूगो बौआ छेबे करल छै ने। अरे नेहलिए नहि रे। आ हम नहा देबै, सुनू ने। आ तेसर बौआ जे पेट में छै तऽ यहाँके चेहरा देखबै तऽ अहीं जकाँ हेतै। अरे बाप रे बाप, बाप रे! हे हमर कनिया धार्मिक है। कथी छै रे? हमर कनिया धार्मिको जानै छी। सुनू ने। कहू ने। वास्तव में हमरो दूर है के मन या मन है जे अहाँके देखते रही, याद तऽ हमर हमरो। भीतर बड़ कानै छै, आँखे टा में आंसू नहि छै। भैया को स्टूडियो वाला छेड़ ना फोटो खिंचबे लागो। अच्छा, लिए चलू, लेकिन ये याद बढ़ जेतै हमरो, ये करबै की? कते दिना तलक तऽ हमरा राति के नींद नहि एतै आ दिन के चैन नहि मिलतै, लेकिन की करू, अहाँ बाते नहि मानै छियै। फोटो कोने छै स्टूडियो गो भैया? तोही की स्टूडियो वाला नहीं नहीं लगै छै तऽ जेना लगै छै अथी रहो। चलू ने, बाजार में खोज बड़ लेबै। याद आबै। की करू? दिल को जरा सा आराम देंगे, दिल को जरा सा आराम देंगे, याद जो आएगी तेरी तो बेचैन दिल को हम। की कही, एहि मेलामे आइ 3 दिन भऽ गेल आ 3 दिनसँ हमरा स्टूडियोमे कोइ ग्राहकी नहि आबि रहल छै। किया तऽ आइ काल्हि मोबाइलके जमाना छै, सब अपने मोबाइलेसँ सेल्फी लेला। देखै छियै आइयो कोइ आबै छै या नहि। कृष्णा जी। जी भैया। अरे अहूँ सब आउ ने, कनि फोटो खिंचा लिअ ने। आह, लिअ ने। 20 रुपैआमे 3 प्रति और 30 रुपैआमे 6 प्रति। ठीके छै, लेकिन एहन खींचू जे हमर बियाह भऽ जाय। बाप रे बाप। बियाह नहि भेल यऽ? कनि सर इफेक्ट दियौ ने हल्का सर। की भेल? हाँ कहियो। बियाह नहि भेल यऽ? हमर एगो दोस्त बियाह केलकै। ओ माइक छलै एगो से की भेलै? ओ माइक कनि मंगाओ। हमर एगो दोस्त बियाह केलकै तो ओहिसँ पहिले पूछलकै जे अरे, बियाह लव मैरिज करिए कि अरेंज मैरिज? कहलकै जे बियाह लव मैरिज करिए कि अरेंज मैरिज? हम कहलियै, रे अभागल, करैला के तैर दही कि जला दही, बात तऽ एके होइ छै। अच्छा, लव मैरिज आ अरेंज मैरिज में एगो अंतर छै। एकदम बहुत। लव मैरिज के मतलब भेलै जे पहले इस्तेमाल करे, फिर विश्वास करे। क्या बात है! लव मैरिज के मतलब भेलै पहले इस्तेमाल करे, फिर विश्वास करे। अरेंज मैरिज के मतलब भेलै बिका हुआ माल वापस नहीं होगा। हाँ। ए। हेलो। हमरा बुझाइया पूजा करे पड़तै। हाँ। लिया, हम तब तक पूजा करै छी, कनि भगवान को आरती देखा दै छी। जय हो, जय हो। यह जे पची यह जे छै, बाप रे बाप, देखियौ कैमरा कते कते छै। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे, ओम जय जगदीश हरे। अरे। हाँ, कहो ना। घर घरे दोकान खोलबे केलकै या पूजा पाठ करै छै स्टूडियो वाला, पैसा या की केना है? अहाँ फोटो खिंचा लिअ ने, बादोमे पैसा दऽ देबै। नहि तऽ एना करबै ने। हाँ, कहू ने। मोबाइल पर ट्रांसफर कऽ देबै। ओए, नमस्कार नमस्कार सर जी, नमस्कार। नमस्कार सर जी। स्टूडियो वाला छियै? ओहो, नमस्कार नमस्कार। ओंघायल रहियै? नहीं नहीं, पूजा कर के बैठल रहिए। देखियो, मैया के केहन कृपा छै, तुरंत। हमरा सुनू ने। हाँ, कहू ने। एनिया। कहियो। हमरा एकटा फुल फोटो खींच दिया, बुझलियै? बड़ा सुंदर, बड़ा छनगर मनगर आसनगर, ताकि हमर कनिया दिन राति ओकरा देखैत रहत। ओए, के छी हो? तोरा आरके गप करैत रह जाइ जाइ छै तोरा अंगना। ओहो गपे कह रहल छै। तऽ सुनू ने। ए, थूक उड़िया कलिया स्टेज पे। ओए, थूक उड़े वाला हमरा चारि पुरखा से अथी छै बानी। की कहलियै? फोटो खींचेबै, फुल फोटो। फुल फोटो? हाँ। क्या प्रति खींचा? क्या पति? एक एकटा अथीमे रीलमे छओ प्रति आबैया ने, ताहिमे से सब छोटे के बना देब। अहाँ हाथ दुनू गोरे रहबै? नहि नहि नहि। आ एकटा पूरे फूल पैर से फूल। सर तल पूरा नमहर में जते टा के हमर घर वाला छै, तते टा के बढ़िया जकाँ से खींचल होइए ने। बाप रे बाप, फोटोग्राफर छै तऽ हमरा बढ़िया जगह खींचल नहि हेतै? डिजिटल, डिजिटल बुझै छै, डिजिटल। हाँ। अरे भैया, तोरा डिजिटल फोटो चाहिए ना? हाँ। चलो, बैठो। ले लिया ने। ये बैठ के नहीं है, उठू ने तब ना पूरे एतै। अरे, खड़ा हूं ना। ए सच्चे, हाँ, ले ए। मोबाइले से फोटो ले जाओ, कैमरा नहीं छा? मोबाइल तऽ अपनो छै ने यार। से तऽ केन गेली? ए, भूस कलवा छै, बजबो न करै छै यार, मोबाइले। अरे, मोबाइल से तऽ की नहि भऽ रहल छै एखन? हाँ, से तऽ भए रहल छै। तऽ मोबाइल में डिजिटल फोटो आयत? हाँ, एकदम डिजिटल हेतै, अहाँ टेंशन नहि लिअ। हे तऽ लिअ। खींच दियौ। कनि हँसियौ तऽ। हे, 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 रावण ने की हँसै छ? ए, कहै जे अपने हंसै ले मांग बकलेल आदमी छै यार। कनि मनुख नहि तऽ हँसा ना। मनुख जोगा केना के हंसै छै? तऽ सिखा देबा तो ने। कनि एकदम चेहरा पर मुस्कान, स्माइल। मौगनमा हंसी। एवरी दा मिले। हे, हे, यो एमहर घुमू ने। हे, ले ने। बुझाइया पहिले बेर बाप जन्म छै फोटो खिंचबै लए। की कहै छै ई? नहि कहलू, गमछा के सीधा करू। अनाड़िए फोटो वाला से यार, ले। कनिया और हंसिया। हे, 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 ओए हंसै ले अपने कहै छै ओकरे। अरे एकदम हंसमुख चेहरा बनो ना चेहरा। अहाँ खींचू ने। एमन घुर भऽ गेल। भेलै? अरे वाह। कहाँ कहाँ देख दिया ते? देखियो तऽ केहन बढ़िया आबि गेल। ये बड़ नीक गेल छै ये। अरे बाप रे बाप, एकरा इंग्लिश में कथी कहै छै? ब्यूटीफुल। एकरा बढ़िया से हम साफ करबै। पहिले आबे ने। हाँ बाजू। तोरा ये छै से तोरा दोकान में हमरा कोई देखा देलकै, बुझलो नहि जाइ छै दोसर स्टूडियो में जाइ छलियै ये। आ कनि बढ़िया से बनेबै डिजिटल। बढ़िया से बनेबै। आब कनियो के खींच देब? नहि। नहीं नहीं, हम अपन नहीं खींचेबै। एकर नहि? नहीं। अरे हमर बाते में कनिया के बात जुलूम छै यार। तुरंते बना के देबै ना ताले बाजार घुर के आबै। ठीक छै, आओ जाओ। हमरा आर कहाँ आबै जाओ, छी? जाओ। तुरंत 10 मिनट के अंदर में बना दिअ। जाओ ना। अच्छा। ये डिजिटल फोटो लेते, मुँहो डिजिटले से फोटो लेबै। फोटो के फिनिशिंग पाछू में होइ छै। कने एक बेर ताली अहाँ। यौ कृष्णा जी, कृष्णा जी, फोटो को वॉशिंग करे में टाइम हमरा नहीं लगै छै। कियाकि बगले में पोखरि छै। बगले में पोखरि छै। हेलो। देखियो केना होइ छै। दिल का सुना सा तराना ढूंढेगा, दिल का सुना सा तराना ढूंढेगा, तीर निगाहों ने निशाना ढूंढेगा। मुझको मेरे पास, मुझको मेरे पास जमाना ढूंढेगा, दिल का सुना सा तराना ढूंढेगा। अखन तक नहीं एलै है। फोटो ओकर तैयार छै। घूमैत हेतै मेला। अरे दुनू व्यक्ति छै ना, परेशान हेतै बेचारा। Hello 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 hello. Hello hello. देखै छी केना की करै छै। हाँ बाप रे बाप, यो जल्दी करू यो, जब फोटो नहीं देबै तब कनिया हमरा बाहर जाए नहीं देते। आबि गेलियै? बना के राखि देलियै? बना के राखि देने छी। अरे ना ना फोटो लो ने यार। अरे दै छी फोटो, पैसा दिअ ने। ओए ओए मोबाइल में से ट्रांसफर कर। मोबाइल में पे फोन कर देब। अकाउंट नंबर नहीं नहीं कर नहीं देबै, कर दियौ। अकाउंट नंबर देने रहियै ना। कहाँ कोनो नंबर देलियै हमरा? कते जे खाता नंबर? हाँ कहा। अरे खाता नंबर कहाँ ना? खाता नंबर सब छी ओहि में। ना अहाँ बाजू ना। मोबाइल राखू, पहले फोटो देखबै। कोनो गड़बड़ी हेतै तऽ थोड़ी ना पैसा देबै, पहले फोटो देखू ना। अगो गो हमर भेल दुनिया गो, कते बुझै छियै? हाँ चलू, पहले फोटो, पहले फोटो देखब। आओ फोटो देखाबै छी, आओ। हाँ चलू। कहाँ छै? लबा ने खाम मका यार। फोटो अहाँ देखियौ ने, सामने में रखने छी अहाँ के। ए यह छै। अरे बाप रे बाप। देखियौ हम अबै छी। अतैयो ना तऽ की ई फोटो ओए अरे धोइ धाय के राखल छै, धोइ धाय के राखल छै। अहाँ रुकू ना 2 मिनट। हाँ बाजू। ई सच में यहाँ बनेने छियै? हाँ यो हम बनेलियै, अपना हाथ से बनेने छियै। बाप रे बाप, हे एगो काम करू ना। कथी? ई तऽ एते नीक फोटो बनेने छै कि ओकर अरे बाप रे बाप। छै ने? उघारू नहीं, उघारू। उघारबै? लेमिनेशन कयल छै ई। हे, हम आबै छी तब निहारू, देखियौ। अहाँ जाउ, जाउ। अरे बाप रे बाप। आ ये, ये ना सुनू ना। हाँ। आ ना सुनू ने ये। अरे बाप रे बाप, माना पड़े स्टूडियो वाला गई। हाँ, ये बहुत नीक कलाकार छै। हम ओ। नीक कथी कहै छै? आँय? कथी कहै छै? डिजिटल फोटो वाला। हाँ, आ ना सुनू ने, हम कथी कहै छी? अते नीक छै ने ई से कोनो जवाब नहि छै। और गप सुनू तब देखब। अहाँ थोड़ी ने देखैत रहबै, हम देखबै ने तऽ हम कहब ने अहाँके। हाँ, कहू ने। आब अहाँके कामे नहि छै कोनो। ओए, फोटोए से काम काम नहि छै, ई फोटो छी। फोटो नहि छियै ई, यहाँ छियै। हमर छै? हाँ, ई अहाँ छियै। आब अहाँके, अहाँ देखू, अहाँके हाथ पातर, अहाँके टांग पातर, अहाँके मुँह ओते नीक नहि यऽ, ओकर देखू ने कते नीक छै। ओए, तऽ फोटो में कनिए लोग सुंदर भइए जाइ छै ने। बाप रे, ठोर हमरे जकाँ मिलै छै ई। हाँ, तऽ आब अहाँ चलि जाउ कमाबै लए, नहि आबै के कहियो। और फोटो देख कर आबा। ओकरे लए कऽ रहि लेबै, फोटो लए कऽ। अरे बाप रे। हाँ। ओए, हाँ। जाड़ा महीना हम एबै ने। ओ देखै नहि छियै, अहाँ से कोनो छोट छै? हाइट मे अहूँ से नमहर छै ये। रहु रहु रहु, ये एगो सुगा हमर कते नीक छै फोटो गो। एगो सुगा हमर कते नीक छै फोटो गो। ओए, हे, अरे तू हमर फोटो छी। तू हमर फोटो छी। हम फोटो खींचेलिए, कनिया हमर दवाल में साटे आ तोरा दिन रात पूजा कर दो, हम सकल छी। हम फोटो चलिए, हमर कन्या तोरा दिन राति देखतो, तू हमर सकल छी। ए, तोरे कनिया जाओ। ई तोरे कन्या छ। मारबो एक एक चमेटा। मारबो एके चमेटा। हे। हे। हे, तू हमर फोटो तू छी। हमर फोटो छी। बाप जेठ ने कह। बाप जेठ ने कर। ये हमरा लगै छै उल्टा रिएक्शन कर देलकै ये। अरे तू हमर फोटो छी, तोरा साथ। अरे तू हमर फोटो छी, तोरा साथ। एगो बाप गो। एगो बाप गो। हे, ओना हट ना। ए, ओना हट ना। मनुख छी की फोटो? मनुख छी की फोटो? तू हमर फोटो छी, तोरा पैसा दे के हम खींचेलियो। तू हमर फोटो छी, हम तोरा पैसा दे के खींचेलियो। तू देली पैसा? तू देली पैसा? अरे तेरी महक। अरे तेरी गुमा। अरे भाई, मजाक नहीं करना। अरे भाई, मजाक नहीं करना। हम करै छी मजाक? हम करै छी मजाक? महक बुढ़ी लेल लोग छै यार। महाबुढ़ लेल मोग छै यार। हम छै बुढ़ लेल। हम छै बुढ़ लेल। भैया चलू, ये जान ने बचत भूत। भैया चलू, ये जान ने बचत भूत। हे। हे। अरे हमार कन्या चाहिए रे। अरे हमार कन्या चाहिए रे। हे। हे हे। मारबो। मारबो। ए कतनिया हो? ए कतनिया। हे। हे। महक बकलेल। महाबकलेल आदमी छै। कोन अठ कपार के बीच में पड़ गेलियै, क्या ने गेलियै? उहे हमर घर वाला छियै ने। ओए कतनिया, ए कतन। ए कतनिया, ए कतन। तोरे कहना से जेतौ कतन। तोरे कहना से जेतन ओए कतन। अरे हमार बहुरिया छै रे। ए हमार बहुरिया छै रे। तोरे बहुरिया छ। तोरे बहुरिया छ। हये ठीक है बात कहिए, ओकर घर वाली छियै ने हमे। है ना, सुन ना। है ना, सुन ना। हमें सुनबे। हमें सुनबे। तो तोर बाप सुनता। तोर बाप सुनता। ए? एगो बाबू धामी छै त कोई गो भूत लग गेलै। एगो बाबू धामी छै एकटा गो भूत लग गेलै। कनपटा के मोबाइल छोड़ा देबो हमरा तामस उठतो। कनपटा के मोबाइल छोड़ा देबो हमरा तामस उठतो। तो नहीं लेबै एहन फोटो तोटो। चल नहीं लेबै एहन फोटो टोटो। चलू। हे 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 छोड़, दुनू टा मिल के मार दे हमरा, बुझली ना? सार कोन दूर में चढ़ गेले, हम फोटो खिंचबे ले गेलिए। सार कोन दूर में चलि गेलै, हम फोटो घिचबै लए चलि गेलियै। गो बा एगो बा। अरे तू हमर फोटो छी। तू हमर फोटो छी। तोरा बाप के हुड़िया छौ। तोरा बाप के हुड़िया छौ। एगो बा एगो बा। एगो कोन स्टूडियो तोरा आर के देखा देली हमरा? एगो कोन स्टूडियो देखा देली हमरा? अरे तू हमर फोटो छी, हमरा संग तू चल। हमर फोटो छी, हमरा संग चल। देखी बेसी मजा। देखी बेसी मजाक। ये ये तोरे ये छियो ई। तोरे ई छी। तू ही बियाह के कान रे। तू ही बियाह करके आयल छी? हाँ, हमर। हाँ हमर। ए हे तोरा दिन तय चढ़ गेलै, वो पुलिस के बजेबा। तोरा इनते चढ़ गेलै, पुलिस के बोलेबा। यही यहाँ से एक स्टेप अगाड़िए बोलै छै। हमरा विचार से हे हाँ हमरा विचार से ई भूत तूत दे मनुख देवा दे देलकै ये, चलू एहिठिना से। नहीं ये हम नहीं जेबै, उ हमरा पसंद छै, यहाँ नहीं, उ फोटो पसंद छै हमरा। हे हम अपना कनिया कहै हम छै। अपना कन्या कहै छै। हाँ अरे भाई तोहर कनिया ई नहीं छी, तू फोटो छी रे। रे भाई तोहर कन्या नहीं छियो, ई तू हमर फोटो छी। तो तोरा बाप के कनिया छौ? तोरा बाप के छियो। हमरा बाप के पुतहु छियै। हमरो बाप के पुतहु छियै। मन तऽ ये कपार पीट के मरि जाए। मन तऽ होइ छै कपार पीट के मरि जाए। तऽ मरि के जाय जो। मरि जो ना। एगो मुखिया के चेटना के गो मुखिया। एगो मुखिया के चेटना के गो। ए छोड़ा हे। ए छोड़ा हे। एगो मुखिया छै एते कोई गो। एगो मुखिया छै ना कोई गो। कहाँ? कहाँ? हमर मुखिया छै, हम वोट देने छियै तऽ हमर मुखिया भेलै ना। हमर मुखिया छै, हम वोट देने छियै तऽ हमर मुखिया भेलै ना। अरे ई पंचायत हमर छियै। ई पंचायत हमर छियै। तू हमर फोटो छी। तू हमर फोटो छी। अये चलू ये। अये चलू ये। अये हे। अये हे। मनुख देवा छी। मनुख देवा छी। चार चमड़ा। चार चमड़ा तोड़ देबो। ए भगवान कोन यो लड़का सब चलि गेलै, केन गेलियै? ए चल चल नहीं खिंचेबे फोटो टोटो। ए चलू नहीं खिंचेबे फोटो टोटो। ए हमर बहुरिया जे जाय छै तोरा में की होइ छै? हमर बहुरिया छै हमरा संगे जाय छै तोरा में की होइ छौ? ये अनंग फैसला ना हेतै, मुखिया के बोला निये। अये मुखिया जी अये मुखिया जी ओ। तोरे मुखिया छौ? तोरे मुखिया छौ? चिन्है छै मुखिया का? चिन्है छी मुखिया का? हाँ चिन्है। हाँ चिन्है छियै। अरे फोटो छी। अरे तू फोटो। ए के सब हल्ला करै छै, के छियै? एगो मुखिया। एगो मुखिया। ई हमर मुखिया छै। ई हमर मुखिया छियै। तऽ की नाम छै कही तऽ? की नाम छै कही तऽ? कालेसर। कालेसर। हे किया हल्ला करै छै? एगो मुखिया हमरा। एगो मुखिया। अरे किया कुकुर जकाँ भूकै छै? या मुखिया जी एगो। अया अहाँ कहियो ये। अया अहीं कहियो ये। अतः या मुखिया जी अतः या। एगो बा। की हे ई दुनू। एगो मुखिया जी। एगो मुखिया जी। एगो मुखिया। एगो मुखिया। अरे की भेलो, किया कानै जाइ छै? ए आ चुप रहू। मुखिया मुखिया जी सुनू। अरे बजा नहीं दे तू अपना कनिया कहाँ बजू। सुनो, हमर घर वाला जाय छले दिल्ली कमाई ले। अच्छा। तो हम कहलिए जे यहाँ तऽ जमा के जेबे करबै तऽ एगो फोटो बना के राखि दिअ जे हम सब दिना देखबै, पूजा पाठ करैत रहबै। नहि तऽ फोटो खिंचा के देलकै। आब ई तखनी से कहै छै हम तोहर घर वाला छियौ, उ कहै छै हम तोहर घर वाला छियौ। अहाँ फैसला करि दिअ जे हमर घर वाला कोन छियै। अच्छा हाँ साइड लगू। अच्छा ए हमारा एगो ये एगो ये ललकी। अरे एके बेर किया बाजै छै, बेरा बेरी बाज ना। एगो हमर बीमारी एकरा भए गेलै। एगो हमर बीमारी एकरा भए गेलै। अरे बेरा बेरी बाज ना। अच्छा सुन, तोहर की नाम छियौ? एगो हमर नाम छै दुखिया। एगो हमर नाम छै सुखिया। की कहली? हमर नाम छै दुखिया। हमर नाम छै सुखिया। अहाँ के की नाम छी? हमर नाम कथी छियै? पहचान पत्र में लुखिया। अच्छा पहचान पत्र में लुखिया। ओना हट न रे, ओना हट न रे। ए सुन सुन सुन, हम जे फैसला करबो तऽ मान जेबही ना? बाप लेकिन एगो एगो बाप ई हमर कनिया छै मुखिया जी। ई हमर कनिया छै मुखिया जी। सुन सुन सुन, बड़ बजे जाइ छै तू सब अगाड़िया। अगे परमेश्वरी माता गे, एगे परमेश्वरी माता गे। सुन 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 मुखिया जी कना जल्दी फैसला कर। हम जे कहि देबो मान जेबही ना? हां बाबा। हां बाबा। की नाम कहली? हमर नाम दुखिया। तोहर नाम? हमर नाम सुखिया। एकर नाम? लुखिया। सुन सुन, ई न दुखिया के न सुखिया के, ई लुखिया है मुखिया के। हाँ बाप एगो मुखिया जी, ए मुखिया जी ले ले बाप के, ले ले बाप के हुरिया ले खबका, ले खबका। एगो बाप एगो बाप अब वही पटल कर दे। ले बाप के, ले बाप के हुरिया, ले खबका, ले बाप के हुरिया, ले खबका, ले बाप के ले खबका। नमस्कार, आदाब, शुक्रिया। अपने सब देख लो रामलाल कॉमेडी शो के पहला एपिसोड लिया।